देखऽमे सेहन्तगर लगै छलै ने? तऽ जाड़के मौसममे इएह एकटा खासियत होइ छै कि एहि मौसममे ने खूब रास तरकारी तीमन भेटै छै आओर खूब रास तरकारी सब बनाउ आओर मस्त मजामे खाउ। तऽ सब गोटेके गोर लगै छी, प्रणाम करै छी समस्त मिथिलावासीके। आओर आइ बना रहल छी हम पालक पनीर अपना स्टाइलमे। तऽ चलू हम देखाबै छी अहाँ सबके जे हम पालक पनीर केना बनाबै छी आओर अहाँ सब केना बनाबै छी से कमेंटमे जरूर कहब। तऽ चलू बेसी गपशप नहि, सीधा अपन भनसाघरमे लऽ चलै छी अहाँ सबके। तऽ सबसँ पहिले पालक लऽ लै छी। तऽ पालकके जे छै से बीछ लेब। तऽ हम 1 किलो पालक लेने छलहुँ, कियाकि पालकमे ने जड़ि वड़ि बहुत वेस्टेज आबि जाइ छै। तकर बाद धो लेब ओकरा। पालकके धोलाके बादमे जे छै से एहिठमन हम गरम पानि चढ़ा देने छलियै आओर गरम पानिमे पालकके भाप लगेबै। तऽ हम एनाही बनाबै छी, पहिले पालकके भाफ लगा लै छियै आओर भाफ लागऽमे मुश्किलसँ 10 मिनट लागैत हेतै। 10 मिनट एकरा झाँपिकऽ भाप लगा देलासँ जे छै से ई एकदम आरामसँ सिद्ध भऽ जाइ छै। आ तकर बादमे जे छै से सिद्ध भेलाके बादमे एकरा ठण्डा हुअ दै छै। इम्हर पनीरके छोट छोट पीस कटलहुँ हँ। हमरा पालक पनीरमे ने पनीरके छोट छोट पीस नीक लागैए, ताहि दुआरे छोट छोट पीस काटि लेलहुँ हेँ। ओकर बादमे इम्हर पालक जे छै से एकरा ठण्डा हुअ लए रखने छलियै। तऽ आब एकर जे छै से पेस्ट बना लै छी। तऽ देखियौ, पेस्ट बना कऽ एहि तरीकासँ मिक्सरमे राखि लै छी। हमरा पालक पनीरके एकदम स्मूथ पेस्ट ही नीक लागैए। तकर बाद लोहियामे जे छै से पनीर तरऽ लए रिफाइन लऽ रहल छी। तऽ सोया रिफाइन जे फॉर्च्यूनके आबैए ताहिमे हम बनबै छी किछो या तरऽ भुनऽके रहैए। तऽ पनीरके ने बहुत लोक बिना फ्राइ केने भी इस्तेमाल करै छथिन, लेकिन हम हल्का सा फ्राइ करै छी, डीप फ्राइ नहि करै छियै। हाफ फ्राइ बस एकरा करबाक छै। हाफ फ्राइमे हल्का हल्का जे मतलब हल्का सा ब्राउन शेडमे आबऽ लगतै, बस ओकरा निकालि लेबाके छै। तऽ पनीर निकालि कऽ जे छै से एकरा राखि देबै साइडमे। आओर अब सेम एही कढ़ाइमे तेल कनि बचल छलैए, तऽ ओहिमे तेलमे जे छै से सुखायल मिरचाइ आओर जीर, ओहिके सङ्गमे कनि हीङ्गके फोरन दऽ रहल छी। ओहिके बादमे मसाला जे अहाँ देखलियै खसा रहल छी, ओहिमे प्याज, टमाटर, लहसुन, अदरक, ओकरा हम पीस लेलियै। तऽ जतेक पालक हुए ओहिके अनुसार जतेक मसाला लागत ओहिके ओतबे लेबऽके छै। तकर बाद रेगुलर मसाला, धनिया हल्दी पाउडर, धनिया पाउडर, हल्दी पाउडर, नून आओर साथमे 2 चम्मच फ्रेश दही हम एहिठमन इस्तेमाल कऽ रहल छी। दही देलासँ पालक पनीरके स्वादमे टोटली एकदम जे नॉर्मल पालक पनीर बनै छै ओहिसँ बहुत बेसी परिवर्तन भऽ जाइ छै। अहाँ सब केना बनबै छी से कमेंटमे जरूर कहब जे की एक्स्ट्रा ऐड करै छियै। आओर तकर बाद खूब भुजबाक छै, जेना कोनो तरकारीके लेल मसाला भुजै छियै। जहन भुजा जेतै तहन ओहिमे पिसलाहावला जे पालक रखने छलियै से धऽ देबै आओर बस बर्तनमे कनिक जे लागल छै से अखारि कऽ पानि दऽ देबै। पानि अपना सब एक्स्ट्रा इस्तेमाल नहि करबै, सब चीज सिद्धे छै। साथे साथे हम एहिठमन पनीरो खसा रहल छी। अहाँ चाही तऽ लास्टोमे खसा सकै छियै, लेकिन हम एहि दुआरे खसा दै छी जे पनीर जे छै सॉफ्ट रहै। पूरा एकरा सुखा लेलियै तऽ ई हमरा ने एकदम सुखायल जे रहै छै तऽ पालक पनीर पूरा एकदम गाढ़ टाइपके ओ नीक लागैए। ओकर बादमे सबसँ स्पेशल इन्ग्रीडियंट्स इएह छै जे एहिमे तड़का लगाबै छै। तऽ तड़काके लेल हम बटरके इस्तेमाल कऽ रहल छी। अहाँ चाही तऽ बटर या घी कोनो भी इस्तेमाल कऽ सकै छी। तऽ बटरमे जे छै एतऽ बटरके पिघला रहल छै तड़का पैनमे। तकर बादमे बारीक कटल लहसुन, बारीक कटल लहसुन एहिमे खसा कऽ एकरा एकदम ब्राउन कऽ लेबऽके, खूब कुरकुरा होत। तकर बाद सीधा जे छै से पालक पनीरके अजवारि लेलहुँ हेँ, ओहि बर्तनमे खसा देबऽके छै। पालक पनीरमे जेकर जे लहसुनके जे स्वाद होइ छै ने, जेकर क्रंचेस होइ छै, बहुत ही टेस्टी लागै छै जहन ओकर टुकड़ी मुँहमे पड़ै छै। तऽ अहाँ सब अगर बनायब तऽ जरूर ट्राइ करबै, बहुत ही मजेदार होइ छै। साथमे आब चलू थारी लगाबै छी। हमरा खाना बनेनाइमे सबसँ नीक चीज लागैए थाली लगेनाइ। अहाँ सबके नीक लागैए कि नहि जरूर कमेन्टमे कहब। तऽ घी लगायल रोटी आओर साथमे पालक पनीर आओर सलाद अंशके पसन्दीदा छनि। अहाँ सबके वीडियो केहन लागल से जरूर कहब आओर अहाँ सब केना बनबै छी पालक पनीर सेहो कहब। सेहन्तगर तरकारीके अहाँ सबके विधि हम बतेलहुँ ने, देखऽमे जते लाजवाब लागै छै ने, खायमे ओतबे स्वादिष्ट लागै छै। तऽ अहूँ सब एक बारी जरूर ट्राइ करू हमरा विधिसँ आओर सङ्गमे ई जरूर कहब जे अहाँके ई वीडियो केहन लागल देखऽमे। आओर नीक लागल हैत तऽ लाइक कऽ कऽ एकटा सुन्दर सनके कमेंट जरूर करब। आओर अहाँ सब हमर पेज पर नया छी तऽ पेजके फॉलो कऽ लिअ, यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। जय मिथिला।